सीताके जे पाहुन एता, बाड़िए झाड़िए साग लोढ़ै छी, चारे पर तिलके ओरियौ। सीताके जे पाहुन एता, नहि बिचकौता ठोर यौ। मिथिला हम राघव मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात चैनल। बता दी एखन मिथिला के एहन धरती पर छी मधुबनी, और मधुबनी में जितवारपुर के मिथिला पेंटिंग अपना आप में विश्व प्रसिद्ध अछि। मिथिला पेंटिंग या मधुबनी पेंटिंग के छै कि विभिन्न स्टेशन पर अहाँ पेंटिंग मधुबनी पेंटिंग या अयोध्या में के रामलला के 22 तारीख के उद्घाटन छनि ओतऽ ओहो मधुबनी पेंटिंग भव्य बनलै और जितवारपुर के आदमी लेल छथिन। और एतहिए एखन छी और देवाल पर पूरा देखैत हेबै पेंटिंग और साड़ी सब पर देखैत हेबै मिथिला पेंटिंग पर अछि। और हमरा साथ किछो पेंटिंग बननिहार सेहो छथि और हिनका से हम बात करी। सबसे पहिने मिथिला बात पर स्वागत करै छी, अपन परिचय देबै। हमर नाम अछि श्यामता देवी, हम जितवारपुर के पुतोहु छी। जी। हँ, हमर नाम श्यामता देवी छी, जीविकामे हम अपन काम कऽ रहल छी। हमर संस्थाके खोलैके टाइम 11 से 3 बजे हमसब खोलै छी। सब दीदी अबै छी, अपना आपसमे बैठके मिलजुल कऽ के हँसी मजाक कऽ के सब रङ्गके अपन पेन्टिंग बनाबै छी। सब दीदीमे एकता अछि, सब दीदी अपना बड़ बढ़िआँसँ काम कऽ के जाइ छी। एतबे हम रिक्वेस्ट करबै जे हमर पेन्टिंग जितवारपुर मधुबनी मिथिला कला महिला उत्पाद हमरा पी जी के नाम अछि संस्थानके, जे आगू आओर जाके जे है से प्रचार हुए। हमरा एतऽ जे है साड़ी, दुपट्टा, नेपकी होल्डर, बेडशीट, कानके झुमका, हाथके चूड़ी सब किछु हमरा बनै अछि। हमरा पी जी मे जते स्टॉकमे जखन जे खोजि लेब से हमरा सामानमे भेट जायत। एखन मिथिला पेंटिंग अपने बना रहल छी, ते विश्व प्रसिद्ध छै, कहै छै कि मधुबनी पेंटिंग विश्व प्रसिद्ध जे है से प्रसिद्ध छै। एखन पान आओर मखान। सीताके जे पाहुन एता, बाड़िए झाड़िए साग लोढ़ै छी, चारे पर तिलके ओरियौ। सीताके जे पाहुन एता, नहि बिचकौता ठोर यौ। तऽ सएह जे है से पान पात एखन देलहुँ हँ, कदमके पेड़ अछि, सागके सीन अछि, जे सभटा देने छी। अपना मिथिलाके पान मखान ई माछके सीन दऽ रहल छी, बीचमे फेर ई मखानके सीन दऽ रहल छी। जे केओ दीदी लेत अपना मिथिलाके पान मखान ज्यादा छै। मछली पीस फ्लावर शुभ मानै छै, ई बेसी बना रहल छी। हम पूछऽ चाहै छी, एते मेहनत करै छी अहाँ सब, मिथिला पेंटिंग बनबै छी, बहुत मेहनत और मिहीन काम छै, तऽ एहि हिसाबे अहाँ जेना मजदूरी दै छै तऽ ओहि हिसाबे मिलै छै लागत की? जाहि हिसाबसँ हम मजदूरी करै छी तऽ मजदूरीके कलाके जे हम छी लिखै छी तऽ हमरा अपना ऊपर छै जे हम ओकर दाम कते लैके चाहै छी। तऽ हम जे बनै छी ताहि हिसाबसँ हमरा सबके मजदूरी मिलै अछि। एहि बीचमे मिथिला पेंटिंगके तोड़ि सकै छी, अयोध्यामे रामललाके मन्दिर पर सेहो बनलै और जितवारपुरके आदमी गेल छलखिन। हँ, बहुत गाम गेल, हमरे गाँवके आदमी गेल छथि, हमरे समाजके आदमी गेल छथि, तऽ नाम तऽ भेल जितवारपुरके। हम नहि गेलहुँ, हमर परिवार गेल, हमर जाउत गेल, जैधी गेल, समाजके भाय बन्धु गेल। बहुत खुशी होइ छी जे हमरा गाँवके गेल, जितवारपुरके नाम विश्व भऽ रहल अछि। बढ़िआँ अछि। बहुत एहनो बच्चा छै जे मिथिला पेंटिंग सीखै लए उत्सुक रहै छै तऽ हुनका संस्था नहि मिलै छै, तऽ अपना लग सिखबै छियै? हँ, हमर सिखाबै छियै। एथिन हमरासँ जे हइ से एथिन, हुनका जे महीनाके जे फीस छै ने, एक महीनाके जे दुनिआँ सिखेतै सबसँ कम ओतऽ छै। आ एतऽ जे हइ से जे विद्यार्थी 6 महीनामे सिखथिन से विद्यार्थी एतऽ 2 महीनाके अन्दरमे सीखैके ऊपर छै। कते विद्यार्थी अबै छथि तऽ 15 दिनमे सीख जाइत, कते जे हइ से 6 मास लागि जाइ छै, कते जे हइ से 15 दिनमे सीख जाइ छै। तऽ हुनका अपना सीखैके इच्छुक बनाबैके जे एतऽ पूरा मकानमे देखै छियै, हमर पूरा साइड हम सब दीदी मिलके बनेने छियै जे हमर मिथिला पेन्टिंग अछि तऽ हमर परिचित रहत, ई निशान रहत। कहल जाइ छै कि मिथिला पेंटिंगमे रामलला आओर राम सीताके विवाहके पूरा वर्णन छै मिथिले पेंटिंगमे, तऽ अयोध्यामे रामलला आबि रहल छथिन आओर 22 तारीखके हुनकर उद्घाटन छै, कतेक खुशी भऽ रहल यऽ? बहुत खुशी छी, बहुत खुशीके वर्णन नहि छै, एतेक खुशी छी जे खुशीके जे सीता मैयाके हमरा घर नहि छलै तऽ मिथिला नगरीके सीता मैया छै से सीता मिथिला नगरीके हमहूँ छी। मिथिला नगरीके हमर बहिन छथि, राम भगवान जेना सासुरमे ओ छथिन तहिना सासुरमे हमसभ छी। जे हमरा बहिनके घर मिल गेल, मण्डिल बनैए अखन, घर प्रवेश गृहीके गाम गामसँ जे हइ से भार जाइ छै, जकरा जे अपन होइ छनि जे बहिनके नहि कहै छै 7 महीने गंगा गंगा भेंट हेतै आ सहोदरासँ सहोदरा भेंट भऽ रहल छै 2024मे। तऽ मिथिलावासीके की सन्देश देबऽ चाहै छी? मिथिलावासीके इएह दऽ रहल छै, मिथिलावासी तऽ हम छेबे करी, अयोध्यावासीके सन्देश दऽ रहल छियनि जे बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छियनि, बहुत बहुत बधाई दऽ रहल छियनि। हमरा साथ आओर सदस्य छथि मिथिला पेंटिंग देखने हेबै आओर ओ साथमे छथि। 22 तारीख अयोध्यामे रामललाके उद्घाटन सेहो भऽ रहल छनि भव्य, तऽ हुनका मिथिला पेंटिंग पूरा सजायल गेलै मन्दिरके, तऽ ओहि बारेमे की सन्देश देबऽ चाहै छी? उधर हम क्या संदेश दें, हमको तो बहुत खुशी मिला हम लोग को, क्योंकि हम लोग को जुटे हुए हैं इस चीज़ से, इस चलते बहुत खुशी हुआ है। हम लोग नहीं जा पाए, हम लोग नहीं जा पाए, इसके लिए दुखी है मन कि नहीं जा पाए हम लोग। मतलब सभी दीदी को विचार था एक बार कि हम लोग वहाँ भी जाते देखते, मगर नहीं गए पाए क्योंकि यहाँ संस्था पर कोई नहीं है, कोई दीदी नहीं है, ठंडा की वजह से कोई नहीं आती है। तऽ एखन तऽ कतऽ कतऽ अपने मिथिला पेंटिंग बनबै लए गेलियै? कहाँ? मिथिला पेंटिंग बनबै लए कतऽ कतऽ गेलियै हँ? यहाँ जी। यहाँ गए, मतलब दरभंगा गए हैं, पटना गए हैं, आपको यहाँ सर्किट हाउस में गए हैं, यहाँ गए हैं। और स्टॉल लगाने तो केरला गए हैं, आपको ये पटना गए हैं, उड़ीसा गए हैं, ये सब तऽ बाहर में आदमी सब मिथिला पेंटिंग देखै छै तऽ तो की बहुत कहै छै? खुशी मिलता है। हुनका दिसन तऽ उदाहरण के रूप में तहन ओहन ओहन प्रतिक्रिया बहुत की, मतलब जैसे कि हम लोग गए थे, उड़ीसा में भी गए तो ज़्यादा बोलता था कि राम सीता का विवाद दिखाइए हमको, राम सीता का डोली का हार दिखाइए, राम सीता का जयमाला दिखाइए, राम सीता का वो दिखाइए, वो चीज़ लेना है, ये चीज़, सिर्फ रामे सीता का ही चर्चा चलता था हमेशा उसमें। कहल जाय कि तोहर कतौ मिथिला पेंटिंग में रामे सीता पूरा मिलल छथिन। मिलता है ना, सब कुछ में बनता है हम लोग को। जी, आपका परिचय? पूनम कुमारी। जी, बहुत बहुत धन्यवाद। नहीं, ये डेफिनेटली बहुत ही ज़्यादा खुशी की बात है कि मधुबनी ज़िला जो जाना जाता है मधुबनी पेंटिंग्स के लिए, वो अब उसका ना सिर्फ देश में बल्कि विश्व में पहले भी नाम था, अब और ज़्यादा नाम हो जाएगा, क्योंकि राम मंदिर में मधुबनी चित्रकला का इस्तेमाल किया जा रहा है। और अगर हम इसे प्राचीन काल से लिंक करें तो जब राम सीता का विवाह हुआ था उस समय भी मधुबनी पेंटिंग्स, जो कि उस समय मिथिला पेंटिंग का नाम था, तो उससे उनका स्वागत किया था। आज भी हम मिथिला पेंटिंग या मधुबनी पेंटिंग से ही जो राम भगवान हैं उनका स्वागत कर रहे हैं मंदिर में। तो ये बहुत ही अच्छी सोच है जिसकी भी है। और मैं समझता हूँ कि ये मधुबनी के जो आर्टिस्ट्स हैं, मधुबनी पेंटिंग के जो आर्टिस्ट हैं, उनके लिए बहुत ही अच्छी एक आगे आने वाले समय में पहल होगी कि वो अपनी चित्रकला को ना सिर्फ अपने इस इलाके में बल्कि पूरे भारत में और प्रमोट कर पाएँ। और इसके लिए ज़िला प्रशासन भी उनका पूरा सहयोग कर रहा है। हम बहुत सारे हमने सोशल मीडिया पे उनके इंटरव्यूज़ हम रेगुलरली पोस्ट करते रहते हैं। और ज़िला प्रशासन ने एक डेडिकेटेड सेल बना दिया है इनके लिए, एक कोषांग बनाया है इनके लिए, जिसमें हम लगातार जो है आर्टिस्ट हैं इनको मेले में भेजते हैं, इनके लिए जो पेंटिंग्स हैं उनके सोशल मीडिया पे पोस्ट डालते हैं। हमने आईआईएम बोधगया के साथ एक प्रोग्राम भी कंडक्ट किया है इनकी पेंटिंग्स को प्रमोट करने के लिए ही। तो मैं समझता हूँ कि अगर ये पूरे अगर ये परिप्रेक्ष्य को देखें तो ये बहुत ही एक अच्छी तरफ ये सब कुछ जा रही है, अच्छी डायरेक्शन में जा रहा है। और इसमें यही है कि यहाँ के जो चित्रकला के जो आर्टिस्ट्स हैं इनसे और सपोर्ट की हमें अपेक्षा रहेगी, और इनको अगर जो भी सपोर्ट चाहिए होगा वो हम प्रशासन से देने को तैयार हैं।